मिथिला जय मैथिली। तऽ आइ अष्टमी अछि, चैतके अष्टमी। तऽ आइके दिनके ने अशोको अष्टमी कहल जाइत अछि। तऽ हमरा सबके गाँवमे अशोका अष्टमीके लोक अशोक अष्टमीके दिन व्रत करैत अछि आओर अशोभा गाछ तरमे नवेद दैत अछि। तऽ ओएह दुआरे देख सकै छी अहाँ, हम एतऽ नवेद दै लए आबि गेलहुँ। आओर के सब ई अशोका अष्टमी बुझै छियै से जरूर बतायब। तऽ एतऽ देखियौ, नवेद मतलब सबसँ पहिले नहा सोना कऽ नवका निखण्ड साड़ी पहिर लै छी। पहिर कऽ तैयार तैयार सोलहो श्रृंगार कऽ कऽ एकर बाद अशोका गाछ तर आनि लेलहुँ। जेना बरसाइतके पूजा होइए ओहिना सबकिछु होइ छै। एतऽ पूजा केलहुँ अशोक गाछके, एकर बाद सिन्दूर पिठार सबकिछु लगाके एकर बाद एतऽ गौरियो आनि लै छी। एतै हमसब गौरियो पूजा करै छी। तऽ एतऽ गौरी आनिकऽ गौरी पूजा, एकर बाद प्रसादमे जे देलहुँ प्रसाद, धूप दीप नैवेद्य सबकिछु कऽ देलहुँ। आओर एकर बाद अशोक गाछके तऽ पूजा होइते अछि, एहिमे बेलो गाछके पूजा होइए अजुका दिन। तऽ ओहि दुआरे एतऽ देखियौ, पूजा पाठ भेलाके बाद अपन त्रिपेक्षण कऽ लिअ एक बेर, मतलब जिनका जते बेर होइए। हम 3 बेर करै छी। तऽ हम 3 बेर त्रिपेक्षणो कऽ लेलहुँ अशोका गाछके। कहल मान्यता अछि जे अशोक वाटिकाके गाछ तरमे आइ मतलब सीता मैया छलखिन हँ, तऽ ओ मान्यता छनि जे सीता मैया अशोक अष्टमी कयने रहथिन पर राम भगवानके लेल। तऽ ओएह दुआरे सब जे जिनका जे अपन ई पतिके लेल होइत अछि, ई पाबनि वर लए होइए। तऽ एतऽ पूजा पाठ कऽ लेलहुँ। आओर एतऽ मन्दिरेमे, दिल्लीमे भेटनाइ असम्भव रहै छै, लेकिन हमरा भेट गेल। हमरा पासेमे मन्दिर अछि, ओएह मन्दिरमे छलै, भोला बाबाके मन्दिरमे ई अशोभा गाछ। तऽ एतऽ पूजा कऽ लेलहुँ, लेकिन एतऽ बेलक गाछ नहि छलै। तऽ अहाँ सबके चलू देखबै छी दोसर जगह बेलक गाछ, जेकि एतऽ दोसर जगह छलै। तऽ ओतऽ आबि गेल छै, हमर घरे लगमे अछि। मतलब पहिले जतऽ हम रहै छलहुँ ओतऽ नहि छलै अशोभा गाछ, नहि बेलक गाछ, किछु नहि। लेकिन एतऽ जहियासँ एलहुँ हँ तहियासँ हर साल हमरा बहुत नीक होइए, अशोभो गाछ भेट जाइए आओर बेलो गाछ। तऽ देखियौ, बेलो गाछ तर पहिले अशोभा गाछ तर पूजा केलाके बाद फेर बेल गाछ तर आबि गेलहुँ। आओर ओतहिओ सबकिछु सिन्दूर पिठार सबकिछु लगाके एतऽ जल चढ़ाके जेना पूजा कयल जाइ छै ओना गाछके पूजा कयल, एतौ त्रिपेक्षण कयल जाइत अछि। तऽ एतऽ देखियौ प्रसाद, जेनाकि 2 जगह प्रसाद, मतलब एकटा अशोभा गाछ लग, एकटा बेला गाछ लग आओर एकटा गौरी महारानी, जे गौरी पूजा तऽ करै छी तऽ हुनकर तऽ होइते छनि। 3 ठाम प्रसाद लगैत अछि एहिमे। तऽ एतऽ देखियौ, ई बेलके गाछ कतेक भयानक बेल, मतलब बहुत नीक छै आओर हमर घरके पासेमे छै, कनिकबा दूरमे छै ई बेलक गाछ। तऽ बहुत नीकसँ एतऽ एतौ पूजा कऽ लेलहुँ। आओर पूजा केलाके बाद एतऽ दीदियो आबि गेल छलै। ओतऽ हमर दीदी नहि आयल छलै। जखन हम पूजा कऽ लेलहुँ, तकर बाद दीदी एलै पूजा करै लए। तऽ तकर बाद फेर बेलक गाछ तर हम दुनू बहिन सङ्गे सङ्गे एलहुँ। आओर एतऽ देखियौ, एतऽ हमर दीदी अथियोसँ, कथी कहै छै ओकरा, मौली मौली लऽ कऽ ओकर घुमैए। हमरा लग मौली एहिबेर बिसरि गेल छलहुँ, कियाकि हमर कनिक तबियत खराब चलि रहल अछि, ताहि दुआरे बेसी किछु नहि। तऽ मौलियो लऽ कऽ घुमि सकै छी अहाँसभ। आओर एतऽ देखियौ, त्रिपेक्षण एतौ कयल जाइत अछि। एतौ 5 बेर घुमि लिअ, 3 बेर, हम तीने बेर एतौ घुमै छी। एकर बाद प्रसाद सब उसगरि दियौ आओर मोनसँ गोर लागि लिअ। तऽ ई वरके लेल पाबनि होइत अछि अशोकाष्टमी। तऽ के सब करै छी अशोकाष्टमी से जरूर बतायब। आओर हम केना केलहुँ, सही केलहुँ कि नहि, सेहो जरूर बतायब।